बुढ़बा के पूछऽ जेबै हम कछबिए करा देबै बुढ़बा बुढ़ौरा के कछबिए हम करा देबै लेकिन एगो बात आन दिन हमर राजा जी सवेरे आबि जाइ छलखुन काज पर से आ एते लेट भऽ गेल है अभी तक नहि एलखिन कतऽ रहि गेलखिन पुछिए तऽ एक बेर कि कतऽ रहि गेलै अपने ई हँ सबेर सकाल घर पर चलि खाना पीना खा कऽ आराम करतै ने हेलो हेलो आयो अहाँ कतऽ रहि गेलियै की करै छी अहाँ टेम्पू से एक्सीडेंट भऽ गेलियै गे माय गे माय नहि के बनेबै मछली हम छोड़ि दै छी हम चूड़ी फाड़ लै छी गे दैया के दैया के हमर श्याम मरि गेल गे माय गे ये ये केना के भऽ गेल ये बाहो ई की बाजै छै जिंदे छियै गै माय गे माय आबि रहल छै दोसर टेम्पू छै हे टेम्पू पर आ टेम्पू से आबि रहल छी बाबू हमर सास लग गेल छल गई जखन तक कहले एक्सीडेंट भऽ गेलै हमरा लगल हमर श्याम मरि गेलै लेकिन अहाँ जिंदा छी कखन तक किछु एबै नहि गेलै अभी तऽ कखन तक एबै तऽ 10 मिनट पर मारे आबि जाए 10 मिनट हाँ। अच्छा ठीक छै जल्दी आउ कोनो सामान लेबै सामान कुछो तऽ नहि किछु लैके छलै मछली हम लाबि लेलियै बनबै छै कहलियै दुनू प्राणी आरामसँ खेबै लेकिन एगो चीज छै बाबू ने ओ बुझै नहि छियै एगो चीज कहै छलियै अहाँके बुझि नहि गेलियै यौ ओ उपरका वाला गंजी वाह, केहन छै बेसरमा अहाँ आ चिंचा लऽ लेबै आ निचको ठीक छै लेने आब रखू हँ ठीक छै जल्दी आउ तऽ ठीक छै आबि हँ तब हम खाना पीना बना के रेडी रखै छी ठीक ठीक केदाइ केदाइ हमर घरवला आबै छथुन लेकिन बड बेशरम है के कोनो भी सामान कहै छै फुटला ढोल के आने ला तऽ ढोल पीट पीट के पहिले कहि दै के पहिले बाप रे बा झुरिया दै छी भऽ गेलै मसाला पूरा भुजा गेलै भुजा गेलै जेहने लाल के मसाला भुजलै तेहने लाल के मछली तरल छै आ दुनू के मिलेबै तऽ खायमे जे लगतै आह, दुनू प्राणी मनसँ खेबै तकड़ि तकड़ि कऽ खेबै अच्छा कदैया कदैया अच्छा कनिया कनिया खाना पीना बनि गेलै बनि गेलै करेजा भुजि रहल छी ढुल्ला भुजि रहल छी खेतन खेतन कथी बनलै कथी बनलै कथी बनलै कथी बनलै सुनहारी नहि तऽ रहै फेर बता अतऽ नहि बैठथुन अतऽ नहि बैठथुन जा एना किया करै छी कनिया मुँहे पर आबि कऽ बैठ रहे साइड भऽ कऽ बैठल एना नहि होइ किया है करै छी से साइड भऽ कऽ नहि होइ है बैठल कते दिनका मेहमान छी कते दिनका मेहमान छी हम तऽ कहै अरे छियै, पाकल याम छी कखन टपकि जायब कोनो गारंटी नहि कोनो गारंटी नहि हम कोनो जिए लए एलहुँ जिए लए एलहुँ हम तऽ सब दिन इएह हाथ उठबै छी दिनकर दिनानाथ के आ रौतका नाथ के इएह हाथ उठबै छियै कि कखन ई मरतै आ जरतै ताकि हमर माथा पका बोझ कम होतै एहन के की बात बाजि रहल छी कनिया की बात बाजि रहल छी अरे फेर के मुँह फेर एलै मुँह पर बैठे हम कहै छियै ढकल देबन के एलै जिए के एलै हम तऽ जिए समझ साइड में जाके बैठ अरे कोई आगे मरते या कोई पाछे मरते सबके है दुनिया लेकिन में ई मरे कहिया के छै। मरतन ई कहिया की दिमाग बना रहल छी खै कनिया बुझाइ दे रहल यऽ कि माछ तरलो हन हाँ है तऽ माछ लेकिन हिनका ला नहि हमरा दुनू प्राणी ला एक एक किलो ले लिअ दुनू प्राणी कऽ कऽ आ खा कऽ सुतब हिनका अगर खाय के छै तो अब बाटी में भात रखल छै जाके खा लेथुन गो हम नहि देबै ला छियै एहिमे सँ कहलहुँ इएह में से दू पीस ए, दऽ दिअ मुँहे में देखै छै देखै छै मुँहे में हुक लगा देबै हम देखै छै जाय ला कहना दू पीस दऽ दे बड मुँह कहाँ है कहाँ है वहाँ भात कोठी पर रखल छै खाय के छै तऽ खा लथु कनिया ई भात तऽ महकै छै महकै तऽ हम कथी करी सेंट छीट दियै है के कल रतुका भात तऽ महकत नहि तऽ गमकतै एहिके मतलब हम कोलका वाला भात खाउ हम कोलका वाला भात खाउ नहि तऽ हिनका आइ दै छी ताजा ताजा बना कऽ आ मटर पनीर के सब्जी मछली से सबटा हम देबै हिनका कहलकै जे देखिए। मुँह पर चिक्कन लोले दए के देब फटाक से हम छोलनी लऽ कऽ से लोले हम दए के देब हमरा लग टेरी मेरी देखैला तऽ कहलकै जे बुढ़िया तऽ मरि गेलै छोड़ि गेलै हमरा कपार पर हमर कपार चटतै ताहि दुआरे फेर हमरा चूल्हा लग नहि अबै छै जाओ चला जाओ। का भात बनलै तऽ दिअ। घर में छोलनी है, धिपा देबे हम, दाग देबे करबै। हाय, निकल जाओ तो। एना किया बाजै छी? बस एना नहि। किया बाजै छी? नहि, एते जे राजपाट है कर हमरे नहि छै, हमरे नहि छै। आय। अच्छा। अरे। बस हमरे छै, हमरे छै बुझाइ, एना नहि निकलतै, एना नहि निकलतै, हमरे कुछ कर। जा, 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 बाप रे। निकल। किया हमरे ढकेल के मारै छी? राजपाट। आय, किया ढकेल के मारै छी? हम ओहि घर के लोक नहि, लोक नहि हम ओहि घर के। आय, जे अहाँ ना धक्का मारब हमरा। अरे धन हम ते यहाँ एहि घरमे बसै छी। अगर जे हम नहि रहितहुँ तऽ एहि घरमे यहाँ बैसतहुँ? अपना बेटाके कैसे के हम बियाह केलहुँ, कैसे के केलहुँ जे हमरा घरमे पुतहु यऽ तऽ हमरा कोनो चीजके दुःख नहि देत, आ तब एहि तरहके तऽ दुःख दऽ रहल छी अहाँ हमरा। हम दुख नहि दऽ रहल छियै। जे इंसान बात सही बुझै है ना, ओकरा हमरा लतियाब लो अबै छै, तऽ चुपचाप निकलि जाथुन, पहिले मुँहे से कहलियै यऽ। ठीक छै, ठीक छै। यहाँ से तऽ मुँहे लगल है बेकार। हमर बेटा एतै तऽ हम बेटेके हम सबटा बात बतेबै। जना कहि दौथ ना। हमरा एहि कहि तरहके दौ। बात केलकै। हमरा नहि तोहर फर्क पड़े है, नहि पड़े फर्क हमरा। ओ दाता दिनकर, ओ दाता दिनकर, के किया तू एहन दिन दुनिया हमरा देखै ला छोड़ि देला? एहि धरती पर किया छोड़ि देला? किया नहि तू हमरो चोला उठा लेला? जेनाहिते हमर बहूके चोला उठा लेला, तेनाहिते हमरो चोला उठा ले। किया तू दुख काटै ला हमरा दऽ देला एना? अरे तुरी के बाबू कानै छै। बौआ। की भेलै बाबू? बौआ, तू एला, एला तू? हाँ। आइ देखी, तोहर बहु माछ भात बनेलक। हाँ। आ हमरा देखी खोलका वाला भात दै छलो खाय लए, आ कहलियै माछ के कुटिया ओहिमे से दिया गरम भात, से हमरा धक्का मारि के बाहर कऽ देलको। बाबू, हम की करियै? सब मालिक उएह छियै। तो तऽ तेने बात बाजै छै। अरे तू हमर बहू के कोख के जन्मल छै, आ तब एहि तरह के बात बाजै छै। तोरा कतेक हम बचपन से लऽ कऽ एखन तक पोसलियौ, पाललियौ, बियाह शादी कऽ देलियौ, एते धन सम्पत्ति रचि देलियौ। से तऽ सहिए कहै छै आ बाबू। तब बियाह होते मातर बहू के तू पक्ष लड़े लगला। तऽ की करियै मजबूरीमे? सब मालिक छै, हम बनऽ पड़ल ओकरा कारण। हम मारि के या मरि गे। नहीं बाबा, नहीं, एहिमे तोहर कोनो दोष नहि छौ। एहिमे तऽ हमर दोष इएह छियै, एहन संतान हम पैदा केल। अरे हमर दोष इएह। हे दाता दिनकर, हे दाता दिनकर, सबके बेटा पुतहु दिया, लेकिन हमरा सनके बेटा पुतहु नहि ककरो दिया हो, नहि दिया। आइ देखाक बेटो देखै छियै कनि पूछि के। जो बहुए के बात मान गन तू सजो, नून तेल परा देने, ओकर नून तेल परा के खुआ देने। आबि गेलियै? हँ, आबि गेलियै। बड़ लेट लगा देलियै, की बात? आब की करियै, लेट लागि गेलै तऽ। अच्छा, जे सामान कहने छलियै से लेलियै? हँ, आनल छै, आइ नहि छै झोरा। अहाँ एक नंबर बेशरम छी। देखियौ ने, हम मछली आ भात बनबै छियै। ये तब तऽ बढ़िआँ केलियै, लऽ लेलियै तऽ ओहिसँ बढ़ि के की हेतै? अहाँके नीक लगै ने मछली? ये मछली तऽ हमरा बड नीक लागैए। लिअ ने, खाउ ने तब, खाउ। अच्छा, खेबै ने? खाउ ने, तोरा खाउ। खेबै, खेबै, ओहि लए नहि छै कोनो अथी। कोई बात नहीं, अहाँ झोरे ले खायब, बुझलियै? लेकिन जो ओना भात खेबै ने दुनू आदमी हाँ। तऽ खूब मजा आबि एना कऽ गुंजा गुंजा दऽ के। एक नंबर के छी। हमरा से बेसी तऽ अहाँ खुश भऽ गेलै। हमरा पता छलै हमर घर लाके बड़ पसंद है। जखन हमरा इज्जत करबै तऽ खुश हेबै कि नहि हेबै? बात तऽ अहाँके सही तऽ है। ओहो के लेके मे एक लेके जे कहै छै से हम मंगा दै छी। हाँ। कोनो चीज कमी दै छी? अहाँ नहि मंगेबै तऽ के देतै? आँय, आखिर घरवाला हमर छी अहाँ, तऽ के देतै हमरा? और हाँ, बुढ़वा कुछो कहबो करै छै? बुढ़वा तऽ हमरा बहुते देखलियै कहै, तना कहै छलै से नहि हाँ, छै। हाँ, हाँ, हाँ। ओकरा ने पुने से चुबल अबै छै, बुझलियै ना? ओकरा बात पर ध्यान नहि दैके छै, बुढ़वा के बात पर बेसी बुझै हके। तते कानै छलै से नहि कहै। ओना तऽ कनि तऽ कनि तऽ कहियो मरि जेतै, ओनाहिते हमरा नहि फर्क पड़ै हँ। बाप रो बाप, ई सब की बाजै छी? सही कहै छी, सही कहै छी। तखन तो हमरो बाबू जन्म देने अहाँके छै। ममत लगैया ये बाप ला? नहि कहू, ममत लगैया? आँय? तब अहाँके मालिक हम किया बनेलहुँ? बाबूके छोड़ि के अहाँके हम बनेलहुँ कि नहि बनेलहुँ मालिक? इएह दुआरे। चुप रहू, जेहन बुढ़वा तेहन रह दियौ। अखन बेसी बजली ना तऽ कहि दै छी हम, जकर घरमे फांसी लटकि जाइत रहब हम से लटकि। नहि नहि, ई सब नहि करी, ई सब बहुत अथी बात। बड़ अहाँ देखै छी। कहाँ के जवान छै कहाँ के? चुनालाल काका, की भेल ने हिनका? कथी लए कानै छथिन? की कहू कनिया, अपना दिन दुनिया ले कानै। दिन दुनिया ला मतलब? हिनकर बात हम नहीं समझली, कथी बजलखिन से। जे दुख होइए ते कहि रहल छी। दुख हिनका होइ छनि? सबक बेटा पुतहु केहन सुन्दर छै, हमर बेटा पुतहु केहन भऽ गेलै ये कनिया। नहीं, चुपत चुपत, नहीं कानत, बुझलखिन? हम हिनकर स्थिति समझै छियनि, केहन हिनकर पुतहु भऽ गेलै। देखियौ कनिया, केहन हमर पुतहु भऽ गेलै आ बेटा भऽ गेलै। देखियौ, पुतहुआ हमर माछ बनबै छलै, हम गेलियै अङ्गनामे खाय लए मांगै लए, आ से हमरा कलका भात खुबै छलै अरुआयल मरुआयल। बुझियौ तऽ हम एहि घरके लोक नहि आय, लोक नहि अइ। ओना तऽ कुत्तो बिलाइके नहि दैए, तेना हमरा दुर्ची दुर्ची केने रहैए। केहन हिनकर पुतहु बेटा छनि, जकरा लाज शरम नहि होइ है? बापे के माये के हर संपत्ति पर ओ एते अधिकार जमेतै से कहथिन तऽ। से हम अपना बेटाके कहलियै तऽ हमर बेटा कहै छै नहि जे बहूके मालकिन बनेलियै आब नहि से कानथिन ना। से चुप ना, नहि कहतै कानत, बुझलखिन? मन खराब भऽ जेतनि। करतै ना। एगो बात कहियन, बेटा खराब भऽ जाइ है तऽ पुतहु के सही रहैके चाही, आ पुतहु खराब भऽ जाइ तऽ बेटा के समझदार रहैके चाही कि हम बाप के दुख नहि देबै। आँय, बापे माय के संपत्ति आ बापे माय के हम दुख आइ देबै? हमरा घरसँ धक्का मारि के बाहर कऽ देलक। ई कानत नहि। अब चुप। हम कतऽ जाके रहब? चलथिन, हम हिनका पुतहु के समझाबै छै। कतऽ उठथिन। जाके रहब? उठथिन ना, उठथिन। केकरा समझे? उठथिन तऽ। चुप, नहि कान। ओने दियौ ने कनि। बस कनि और खोद कऽ दै छी, बड़ जल्दी मे छी अहाँ, बड़। आइए चौरापट्टी वाली, केहन छियै? अहाँके लाज शरम नहि लगैया? बनिया वाली, की बात है? कहला चरस भकैली अइले बाजै ला। की हम चौरस होके बजे ला आबियै? आँय, मतलब ससुर के अहाँ दुख जे दै छियै से एना कथी ला ससुर के साथे करै छियै अहाँ? आइए अहाँ जत ढिठगर पर के हमरा घर में बाज अइली, हमरा सुनबऽ जे अइली, से अहाँके ई अधिकार के देला? के देला? हमरा के देत अधिकार? आँय, अहाँके एको रत्ती विचार नहि होइया? हुनके राजपाट, हुनके सम्पत्ति आ हुनके खाय बिनु मारले जाइ छियै। ए, हुनकर जहिया छलै तहिया छलै, आब हमर दुनू प्राणी के छै। बेसी अहाँ बाजू ने, हमरा घर में पंचायती नहि करू। आ ई बुढ़वा बुढ़ौरा अहाँके सबटा बात कहला? आँय, अखन तऽ ठोठिया के बिलगा देबै हम। के हमरा कथी कहै वाला? केहन छी हरा शंखनी? आँय, एको रत्ती माया धर्म नहि लगैया जे ससुर के अहाँ एहन बात बजै छियै? एगो बात कहू, बड माया लगे तऽ लऽ जा ना अपना घरे, लऽ जा। 4 दिन रखिए, खिया के देखियो तब पता चल। लऽ जा ना, बड माया लगे, लऽ जा। किएक नहि ले जेबै? लऽ जा ना तऽ। किएक नहि ले लऽ जा जेबै? ना। ए, बोले जे है। बजतै नहि बोले तहन जे ना, एको बजतै रत्ती नहि। सहुरे नहि आ बात अंतर हमरा लग। आँय, अहाँ केहन छियै यौ जुनाला? आँय? की करिए, मालिक बना देले तकरा होबै के। बहु खराब है तऽ अहाँ तऽ समझदार होबै ने? आँय, बाप के जे दुख दै छियै, कहाँ होके रहब? आँय आ अहाँ बाप के दुख देबै से तऽ सहिए तऽ बात लेकिन कहै अहूँ छी के बाल बच्चा है तऽ अहूँ के दुख देब दुनू प्राणी के बुझलियै कि नहि हे हमरा जिंदगी के बारे में नहीं सोच हम सोच लेबै बुझला ना सोच लेबै हम हमरा जिंदगी के बारे में नहीं सोच तोरा तऽ होइ छौ की सहिए बात ई कहि रहल छै हाँ। बाप के दबाक चाही कि नहि दबाक चाही मन सही बात तू बज छी तू बजे छी कह दे हम नहि बचबै बेसी बेला जाके फांसी लगा के मर जेबो हम मर जेबो मरि जो बस सही जाके फांसी हाँ मरि जो तू मां हम दबै बाबू के देखै छी इएह लऽ कऽ मुँह फोड़ि देबौ आ पगला तगला गेली किया पगला नहि गेलियै। बुढ़वा के बात पर हमरा मारबै ए हमरा मौगी नहि कहल करू कहि दै छी अहूँ नहि तऽ हमहूँ छौड़िए छै छट सही छट कहै करै छी छी सही कहै छी अहाँके मौगी ना के मर्दानमी कहऽ के चाही मर्दानमी बाबू बाबू हम देबो अपना हिस्सा में छोड़ू एकर छोड़ू बुढ़वा के नहीं छोड़ू छोड़बै हो छोड़ू कहि दै छी कखनो नहीं मे तोरा गए। कहै छौ की गई कदियो कदियो मारि देबो मारि देबो तोरा कहि दै छी पहिले खसा बुढ़वा बुढ़ौरा कहि के मारि खेबै हमरा हम्म। कलेजा में ठंडा पहुंचैत होतै पहुंचैत होतै ठंडा कि भने मारे हम मौगिया के नहीं भने मारे है लेकिन एकटा बात कहि दै छियै तोरा तो होइ छौ की अरे मारि देबो पप्पा जे खसा कोरी निकल आब तू करी निकल आइ तू ना झुनालाल बउआ ई काम जे अहाँ पहिले कैले रहतियै रह तऽ बाबूजी के अहाँके ई दिन नहि देखे के पड़त रह बुझलियै ना आँय बाबू हम ई अहाँ मर्दानी नहीं कान बाबू हम दो बेटा नहीं देतो तो हम दो बाबू जे गलती हमरा बुते भेल हेतै से माफ करियो बाबू जियो बेटा सब घर वाली कारण दे हम जे गलती हमरा मानऽ पड़ैया गलती करै छै आ मानऽ पड़ैया हमरा की करबी बेटा चुना लाल काका कहलियन कि आब तऽ बेटा समझदार भऽ गेलन हँ आब की करथिन जे दुख देलकन से घोटि जाथिन घोटि के पी जाथिन आब बाल बच्चा गलती करै है तऽ बाप माय के समझ होबाके चाही कि हमरा बेटा गलती केलक हँ तभी समझदार भी भऽ गेलक हँ बहुत बहुत धन्यवाद कनिया जे यहाँ एलियै आ दूगो बात अहाँ सब कहलियै ताहिके बाद से एकरा शर्मिंदा लगलै हमरा बेटाके अपन कम से कम समझदार तऽ बनि गेलै ने अच्छा ठीक है जूनालाल का जूनालाल बुआ हम जाइ छी ठीक छै ठीक छै ठीक छै हम जाइ छी की बाबू खेबो माछ खेबो बाबू हाँ बेटा खेबै जियाओ बेटा सरबन लाख बरिस आइए खेलौं निर्मल की आ जहिया से एलै कुलमंती नारि तहिया से राति दिन पढ़लक गारि तहिया से राति दिन पढ़लक गारि बेटा तोरा तऽ नहाइतो केस नहि टूटा नहाइतो केस नहि टूटा तोरा हमर आशीर्वाद रहता हमर आशीर्वाद तोरा साथ रहता देर से ही लेकिन समझ तऽ गेला समादार तऽ भऽ गेला एनाहिते सब्सक्राइबर बाबू सबके कहै छियै सब्सक्राइबर बाबू सब अहूँ सब समझि जाउ की करबै सरकार की करबै ई हमरे दुख नहि ई घर घरके दुख छै घर घरके दुख कहानी छै अरे कलयुग एलियै कुछ भऽ सकैया कुछ भऽ सकैया अहाँ सबके कहै छी जेहन गलती हमर बेटा पुतोह केलकै ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कहै नहि अब पछतात होत क्या जब चिड़िया चुग गई खेत अब पछतेला से कुछ नहीं फायदा है अरे माय बापके जते सेवा करबै ओते अहाँ सब तरक्की करब तरक्की करब एहन काम कखनो नहि करब जेहन काम हमर बेटा पुतोह केलक हँ।